दूसरा मोटर लावे चिंदी आसे तो रस्ते में घेर लिया, रस्ते में मारे या छीन लिया, अब बेलगा दे या छीन छान के धाल या बेलगा दे, भूखे मर रहा ची लाइव पाया तो बॉर्डर पर घर आओ बसल ची अब या तो सीधे हुलिया पसार के ना तोड़ी ची तो उजार पसार के अपने हाथ नोच नाच के सब फेंक दे या इंडिया के पुलिस उजार दे या ना उजार ची तो उजार दे या तुझे घर में ढुक जाइए हम सब कौन है ची खींची ची तीन चार पुस्ता बीत गए अही ठाम हम सब देखू कि बॉर्डर पर रह का हम सब गुंजाइश करी छी नेपाली भूमि छी नेपाली भूमि के सीमा हम सब बजा रहल बांध बांध देल के हमर दहार से पानी चल जे सब दुख होय छै दुवान होय छै दुवान से वही समस्या जे धिया पता जर पर छै धिया पता कहां जा पर तार प्रीत में न राशन पानी के क्षमता लाबे पर छी हार्दिक स्वागत करना चाहन छु कार्यक्रम जनता समाज चिंता चासो र गुनासो सहित को हरेक आवाज जनताको अदालतमा दुधको दुध र पानीको पानी छुट्याउने जिम्मा यहाँहरूको रहन्छ आज हामी महत्तरीको मनरा सिस्पा नगरपालिका वडा नम्बर 10 स्थित यो नेपाल भारतको सीमा क्षेत्रमा आइपुगेका छौँ तपाईँ हेर्दै हुनुहुन्छ नेपालको यो सीमा नम्बर 304/20 छौँ हामी र यहाँ मुसहर समुदायहरू चार पुस्तादेखि यहाँ बस्दै आइराख्नु भएको छ यो सीमा क्षेत्रमा र सीमालाई रक्षा गर्दै यो जङ्गे पिलरलाई बचाउँदै आइराख्नु भएको छ तर उहाँहरूको पीडा कति छ भन्ने कुरा कसैले पनि हेरेको छैन आज यो भिडियोमा म यही कुरा तपाईँलाई देखाउन गइरहेको छु यहाँ भारतीय प्रहरीहरू आएर दुःख दिँदै आइरहेको छ घर भत्काइदिन्छन् उठेर भाग भन्छन् भगाइदिन्छन् फेरि उहाँहरूको कहीँ जमिन छैन फेरि उहाँहरू आएर यही 10 गता क्षेत्रमा बस्नुहुन्छ पीडा नै पीडा छ तर खुसीको कुरा यहाँ एउटा पनि सीमा मिचिएको छैन यहाँका नेपालीहरूले सीमा बचाएर राख्नुभएको छ जङ्गे पिलरलाई सुरक्षा गरिराख्नुभएको छ नेपाल सरकार र अहिलेका हाम्रा प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली राष्ट्रवादी हुनुहुन्छ भनेर भनिराख्नु भएको छ तर उहाँको नजरमा उहाँको सरकारको नजरमा यो बस्ती अहिलेसम्म परेको छैन सच्चा राष्ट्रवादी त यहाँका जनताहरू हुन् यहाँका मुसहर दाजुभाइ तथा दिदीबहिनीहरू हुनुहुन्छ जसले रात दिन यही सीमामा बसेर यो पिलरलाई बचाइराख्नु भएको छ सुरक्षा गरिराख्नु भएको छ र नेपाली भूमिलाई एक इन्च पनि मिच्न दिनु है भनेर उहाँले रक्षा गरिराख्नु भएको छ खबरदारी गरिराख्नु भएको छ योभन्दा सच्चा राष्ट्रवादी को हुन सक्छ यो देशमा यो उदाहरण यहाँका मुसहर दाजुभाइ तथा दिदीबहिनीले दिनुभएको छ समस्या एकदमै उहाँहरूको गम्भीर छ बस्ने घर छैन केटाकेटी स्कुल जाँदैन विकासका पूर्वाधारका एउटा पनि संरक्षा यहाँ छैन हो आज यो भिडियोमा म यही देखाउन गइरहेका छौँ यहाँ बसोबास गरिराख्नु भएका स्थानीयहरूको समस्या के छ के भइराखेको छ यही विषयमा केही छौँ र यो भिडियो धेरैभन्दा धेरै तपाईँहरू सेयर गरिदिनु होला र तमाम जनसमुदाय तमाम नेपालीहरूको माझमा यो भिडियो पुर्याइदिनु होला यो नेपाल भारतको सीमा क्षेत्र हो जहाँ नेपालीहरूले यहाँ सीमा रक्षा गरेर बसेको वर्षौँ भयो पुस्तो बित्यो उहाँहरू हुनुहुन्छ नेपालकै दलित समुदायमा पनि पिछडिएको दलित मुसहर र उहाँहरू वर्षौँदेखि यहाँ बसिराख्नु भएको छ सीमाको रक्षा गर्दै आइराख्नु भएको छ देखु हाम्रो नाम सिकन्दर सादा भेल कटैया सिसवा गाउँ नगरपालिका 10 नम्बरमा हमसब छी एहिठाम रहै छी हमर सबके बाबा दादाके 3-4 पुस्ता बीत गेल एहिठाम हमसब देखू कि बॉर्डर पर रहि कऽ हमसब गुंजाइश करी छी नेपाली भूमि छी नेपाली भूमिके सीमा हमसब बजा रहल छी एहिके आओर लोकसब जे अबैए हमरा सबके हेपैए हमरा सबके कोइ आवश्यकते नहि हइ कोइ हमरा सबके रहके साधने दैए नहि किछु करैए उल्टे आओर हमरा सबके हेपबे करैए कि तोरा सबके बबे दादाके नहि तऽ हम कहाँसँ उपाय करियौ हम की करियौ नहि करियौ तऽ ओहिके लेल आब हमरा सबके बॉर्डरपर अबै छै इंडियावला आदमी अबै छै SSP सब तोड़ि दै छै फेर की करै छी चलि जाइ छी फेर अपन झोपड़ी मरैए बनाके हमसब जीवी छी गुजारा करै छी वहाँ हुनुहुन्छ जगत सदा यहाँ बसोबास गरेको 4 पुस्ता बित्दैछ नेपाली नागरिकताधारी उहाँ हुनुहुन्छ तर उहाँलाई यो बोर्डरमा बस्न बाध्य हुनु परेको छ जमिन नभएर समस्या त यही देखै छी बाढ पीडित अबै छ बिहार सरकार अब मल सब बाँध बाँध देलकै हमर दहार पानी चलि जाइ सबके दुख होइ छै सीमा नजिकै अग्लो बाँध बाँधेर सडक बनाएपछि
यहाँका स्थानीयहरू वर्षामा डुबानको समस्या खेप्दै आइरहेका छन्। दुबान होइ छ, दुबान उसो होइ छ, समस्या जे धियापुता जर पड़ै छ, धियापुता कहाँ जा पार पृथ्वीमे नहि राशन पानीके क्षमता लाभ पड़ै छ, ओहिमे डुबल होइ छ तऽ आओर सब इहो होइ छ कि सब इंडियावला आबै छै, उएहसब तोड़ फाड़ दै छै, कहै छै घर हटाओ, यहाँ नहि रहो, भागू अन्दर, नेपालमे जाओ, घर पर हटाओ, जाओ अन्दर नेपालमे घुसू, भीतर जाओ, हँ एहि नहि रहू, घर तर सब हटा दियौ। की समस्या छै? हमरा सबके समस्या है इंडिया से, हमरा सबके तरकारी तीमन के सब कुछ के दिक्कत है, किछ आबे न दै छै, आ हमरा सबके जब घर द्वार बनैले छियै त तै के लेल आबै छै पुलिस दर, आबै छै इंडिया वाला त कहै छै हटाओ, भागू, जाओ अपना नेपाल भीतर, आ हमरा सबके कोई उपाय नै त हमसब थुथुर भकल होइ जे अपन गुजर कटै छी। दूसरा मोटर लाबै छी इंडिया से तो रस्ते में घेर लैया, रस्ते में मारैया, छीन लैया आ बेलगा दैया, छीन छान के धा लैया, बेलगा दैया। की नाम होइया? हमर नाम तेतरी। एहि सबसे की समस्या भ रहल छै अहाँ सबके? भूखे मर रहल छी, लेब पाप बॉर्डर पर घर आ बसल छी, अबैया तऽ सीधे हुलिया पसार के न तोड़ै छी, तैयो उजार पधार के अपना हाथ नोच नाच के सब फेंक दैया। हम सब कहने छी खींची छी घर में बाड़ी में झाड़ी में गोहिया मोरिया बना के मांग रहा गल पादल में भंसा बना के खाए खाए छी, आ सब सजे उजाड़ से ढुक जाए घर। के उजाड़ दे? इंडिया का पुलिस, इंडिया का पुलिस उजाड़ दे, ना उजाड़ छी त यो उजाड़ दे, सजे घर में ढुक जाए, सीधा खुल जाए घर में। सरकार के नहीं कहै छी हमरा सके एहन समस्या होय छै कहि के? अब सरकार के कथि कहियै, कहते छी कि सरकार के मारियै, हमरा सके जगह जमीन दू, केमरो बसा दू, हमरा सके कनका मनका रहत ओय पर रहत, निराम से रहब, कनका सुख से खाय, सब ने पाया पर दुख लेबो करै छी, रस्ते पर छीन लय, रस्ते पर छीन छार के मारै या पीटै या बेलगा दै, जो एक चर दूसर किन के नाम से इंडिया वाला छीन ले। यहाँ का स्थानीय को आक्रोश हेर्नुस् त, हाम्रा लागि सरकारले के गरिरहेको छ, हामी जनता हो कि होइनौ भनेर प्रति प्रश्न गरिरहेका छन् स्थानीयहरू। नेपाली सीमाको रक्षा गर्न दिनरात भारतीय प्रहरीको दुःख, भारतीय प्रहरीबाट दिइरहेको दुःख सहन बाध्य यहाँका स्थानीयहरू, वास्तवमा वीर नेपाली हुन्। सरकारले राष्ट्रियताको नारा मात्रै भजाएर हुँदैन, राष्ट्रियताको नारा घन्काएर मात्रै हुँदैन, साँच्चिकै यहाँ पो राष्ट्रियता छ भन्ने कुरा देखिएको छ। यहाँका दलित मुसरहरू चार पुस्तादेखि यहाँ बसिरहेका छन्, सीमाको सुरक्षा गरिरहेका छन् रात दिन। बिहार सरकारमे सब हरजनके सबचीज घर बना देलकै, सबचीज मिलै छै, राशन पानी, नेपालमे किछु नेपालमे गरीबके कोइ ताकिए नहि रहल हइ, बुझलियै, बहुत दिक्कत हइ, किछु आबो करै छी तऽ किछु।